जाइ छी अङ्गना, भूख लागल है। कहबै कनिआँके खाय लए दियौ। कनिया ये, ये कनिया, कनिया ये, खोलबो नहि अहाँ करै छियै। ए, कथी भेल? कथी लागि जाइ छियै? ये भूख लागल है बड़ी, कसि कऽ एगो रोटी है तऽ दिअ ने खायब। पेटे में आगि लागल रहै छनि हरदम, भूख लागल छै, भूख लागल छै। राति एखन ओते जे छै से 2 थारी परसन लगा लगा भात खेलकै हन 2 किलो चाउर के, आ तब भूख लागल एते भोरे भोरे। हटि कऽ रहू ने एतऽ गेट पर से, जाउ ने, हट। आ ये कते बड़का अहाँ हमरा कलंक दै छी, 2 किलो चाउर के भात हमही खा लै छी। आहा, कहू तऽ हम बनेलियै हन, हमही झूठ भऽ गेलियै की? अहाँ जे एना बजै छियै से अखन जे छै किया? से कौओ जे छै से अथी उठल हेतै, आ एते सवेरे सवेरे सुतल रहू आ तब जाकऽ जे छै कनिया कनिया खाय लए दिअ ने, पेटे में आगि लागल रहै छै आ हिनका। ये लोकक अंगना में खेनाइ बनि गेलै, नहा सोना कतऽ बनि गेलै हन? देखो तऽ टोला मोहल्ला में सबके बेटी पुतोह अखन सुतले छै, एते भोरहरिये भूख लागैया। अहाँ जे एना बजै छियै से किया? हमर राजपाट नहि है की? आँय, घर आहा, घर राजपाट जहिया रहे तहिया, लेकिन आब अहाँके राजपाट नहि यऽ, पेट छी के खेत छी। केना बजै छी? अहाँके पेट नहि भगवान देने है जे हमरा एना है, बजै हम हमर छी? पेट, हमर पेट, हमर पेट बोलबै जे मुँह थुथने पर हम झाड़ि देब अखनी। ई तऽ केना करे है? केना करै छै? चुपचाप चलि जाउ। कतऽ चलि जाउ ये? हम अभी घुमि फिर के एबे केली हन, का भरि दिन लोके अंगना में हम बैठल रहू। लोक के अंगना में तऽ जखन अम्मा माय के खिस्सा केने छै, ये सुनै नहि छियै, हमर पुतहु एना, हमर पुतहु एना। हमरा काल्हि खुना जे छै से कहै छलै ओ फुसनी काकी, कहै छलै ये झुलनी कनिया, अहाँ एना किए जे छै से साउस के कहै छै? अगे बुढ़िया, कथी तोरा दै छौ? कथी तोरा दुख? कथी कथी दै छौ? कथी दै छौ दुख? बोले, हाँ, कथी दुख दै छौ जे सबके बुढ़िया मगे ढौरी जाइ छी, सबके कहला बुढ़ौरी, चुगलैया बुढ़िया, सत झगड़ी बुढ़िया। एहिसँ बदतर ककरा होइ छै गंजन, से पहिले कहू ने। केकरा होइ छै? हाँ, तऽ हमरा नहि स्वर्गे में, नहि नरके में, कतौ के नहि रह देने छी, हम बीचे में छी मझधार। पेट में आगि लागल रहै छनि हिनका। ये कनिया ये। हाँ, की भेलै? ये कनिया ये, दिया ना खाय ला ये। बाप रे बाप। ये कनिया ये, लऽ कऽ आउ ने ये, बड्ड भूख लागल है गे my गे my, लगैया भूख से प्राण छूटि जाती। खाय ये लौ। दे है। पेट में आगि लागल छनि, नून मरचाइ आ देलियनि रोटी, खाथुन। आ ये ई नीचा में कैला फेंक देलियै हन? दाना के लोक नीचा में फेंकै छै से कहू तऽ? एहिसँ बढ़ि कऽ दुनिया में जे अन्न लऽ कऽ लोक जियै छै, नहि खेतै तऽ लोक अम्मा मरि माय के तऽ जेतै। खिस्सा जे छै पोथी नहि करथिन, नहि तऽ मुँह पकड़ कऽ चीर देबनि। जाथिन ओने जाकऽ कहानी आ रामायण पढ़थिन, ओने जाकऽ खाथिन गो। केना खिस्सा लऽ कऽ बैठलखिन हन नीचा में हर चीज। खाइयो कला में लोक दुश्मन के नहि मारै छै, आ अखनो हमरा पेट में आगि लागल रहै छै। बाप रे बाप, केकर साउस हेतै जेते भोरे खाय लए मांगतै? सबके साउस उठै छै, गोबर करसी अंगना घर कऽ लै छै, बर्तन बास कऽ दै छै पुतोहु के, आ तब उठबै छै, चाय बना लै छै, तब कहै छै कनिया उठू ने, चाय पी लिअ। तब ओ पुतोहु उठै छै आ चाय पियै छै आ तब साउस के महूत दै छै। आ एना नहि करै छै, भोरे उठतै ने अंगना घर बहनतै, ने चूल्ही चुनगार हेतै, कनिया खाय लए जे पेट में, पेट में आगि लागल, पेट में आगि लागल छै, पेट में आगि लागल छै, पेट में। बुढ़िया मौगी तै ने एक खाइ नहि लाबै छै। चुपचाप चलि जाथिन एतऽसँ, एक बेर नहि है घर। एहन हमर दिन भऽ गेल जे खाय लए जे देलक है रोटी, ओ नीचाँमे राखि देलक है। सेहो रोटी जे हाथमे लेलियै हन तऽ मारैत मारैत रोटीके नीचाँमे गिरा देलकै। एहन हमर जिन्दगी नर्क भऽ गेल। तखन से कहै छै गाय ले रोटी, रोटी ले रे, ले रोटी, भाग एतऽसँ। एतऽ आबि कऽ खिस्सा करै छै। चुपचाप कतऽ जेबै कनिया? हम कतऽ नहि जेबै? तोरा जब तक खिस्सा करै छी तब तक केना करै छी? बाप रे कतऽ बाप, नहि खिस्सा ई तऽ हमरा जे छै से करै छी। गेट पर कानैया सबटा जे छै से काल के। चली भाग। अरे नहि जायब हम, कतऽ जायब घर छोड़ि कऽ? आइ फुलबाड़ी लए गेलियै, हम ककरा लए? कहै छौ ने भागै ले, भाग, चल भाग, जो ओही कट भी है, मर भी है, जे भेल वापस नहीं हमरा घर अइहे। काल बुढ़िया तैं। समाचार ठीक छी? हाँ, हमहूँ ठीक छी। हाँ, धान सब तऽ भेलै हन बढ़िआँ जोरगर। हाँ हाँ, एक मिनट, कनि बादमे बात करै छी। चाची की भेल कथी लए यहाँ पर कोने छियै कनि आड़ि पर आके की कहू बौआ हमर जे पुतोहु छै ने कनिया हमर से घरमे हमरा नहि रहऽ दै छै खाय लए देखै छियै मांगै छियै तऽ हैया नून तेल एकटा मिर्ची लऽ कऽ दऽ देलकै आ रोटीके नीचाँमे कऽ राखि देलकै आ ओकरा जे उठेलियै हम तऽ हमरा ततेक मारि मारलकै जे मारैत मारैत एतऽ कऽ देलक कहैए मरि जो कटि जो हमरा घर वापस नहि अइहे कहिए चाची घर अहाँके है कि घर ओकर है से ओकर नाम से लिख देले रजिस्ट्री करा देलियै हन नहि तऽ फेर फेर अहाँके किया गंजन करे है ओकरा कहियो कि जब तक हम जिंदा छियो तब तक तोरा हम घर में नहीं रह देबो नहीं घर तोहर नाम करबो ओ हमरा देखे नहि चाहे फुटली नजर से ने ओकरा हम देखे किया नहीं चाहते बौआ। आँय ओ सबसे बढ़िया भऽ गेलै गाँव समाज में की ओ दोसर के सीख लेलकै ई गाँव में नहीं चले वाला ई समाज में ओ सबसँ बढ़िया भऽ गेलै ओकरा केओ नहि समाजमे कहनाहर छै बुझलियै ने की कहू बाबू हम कहबै किया नहि चलू हम कहै छियै आ नहि होतै तऽ मुखिया सरपंच के कहबै पंचायत समिति सबके कहबै नहि मानतै मानतै केना नहि ओकरा सिखले सिखले सब ने बेटी पुतोहु सीख जेतै हम लऽ चलै छी अहाँके आ देखै छियै केना नहि घरमे जाइ चलू तऽ हमरा साथे नहि कहीं रहै देतै नहि चलू रहऽ समाज से देतै बढ़िया बौआ। नहि है बुझलियै हम छी ना चलू आ देखै छियै केना घरमे नहि रहऽ दै नहि रह देते हमरा ई बुझलियै बड्ड बदमाश छै हमरा मोजरे नहि दै है जे हमर केओ छी भौजी ये भौजी के छी हम छी मंगला की बात छै बौआ भौजी ई जे अहाँ कऽ रहल ई छी कथी लए एलै फेर यौ ई कथी ककरा लए? कतौ से आनलियै हन एकर घर दुआर हेतै ई नहि हेतै तऽ के हेतै घर दुआर तऽ ई की अहाँ बाजऽ लगलियै हन हमरा घर के अहाँ जे छै से मुखिया बनै लए एलियै हन की मुखिया ने ई जेकरा साथ अहाँ अत्याचार कऽ रहल छियै जे सही नहि कहि रहल छियै कऽ रहल सुनू छियै हम नहि अत्याचार करै छियै अहाँ अपना घर के मैटर अपना घर में सुलझाओ लेकिन हमरा घर के जे छै से अहाँ पंचायती करे वाला कोई नहीं छी अरे हम अहाँ के पंचायती देवर करे के वाला दर्जा नहीं दै छियै छलहुँ केकरो साथ अगर गलत होते तऽ बर्दाश्त करे वाला भी नहीं सुनू छियै अहाँ के हम देवर के दर्जा दै छलहुँ लेकिन अहाँ हमरा बीच में एबै तऽ बहुत खराब बात होते गाय बुढ़िया मुगी गाय ए, जो जो चल फेर देखी फेर देखी भौजी फेर कह दै छियै हमरा सामने ओकरा कुछो नहि कहि सकै छियै हाय हमर अहाँ जे छै से गार्जियन छियै हमर अहाँ घर की वाला समझै छियै छियै अहाँ की समझै छियै आँय कि अहाँ मतलब साउस के साथे ना करबै तऽ सब पुतहु बेटी पुतहु ओनाहिते करे कहै छै आँय? ना जे हम नहि जायब देखियौ ने ओ केना केना जहिना करै छै, अपन में तहिना साउस होइ है अहाँ के घर में जे भौजाई में मे में होइया अहाँ के घर वाली में होइया तऽ हम जाइ छी अहाँ के मुखियान बनै लए जे हमरा घर के अहाँ मुखिया बनै लए एलहुँ हँ मुखियान के बात नहीं ककरो अहाँ दिक्कत किया पहुँचेबै घर घरारी आई संपत्ति बनल के तेरह जन के कोठा झोरखा बनल के अपने से न बनल के कहाँ बना देलियै ई अरज लखे हना हमर से के जे छै से बाहर खटैत ईटा खटैत ईटा सब दिना। जोड़ जोड़ के तब बेचारी घर बनल के केना केना कऽ कऽ के ई आइ बुढ़िया- मतलब सुख के बारी एलै तऽ अहाँ के घर से ई बाहर बुढ़िया निकालि देबै। मगे ईटा ईटा जोड़लकै हन हमर से जे बियाह कऽ कऽ चौठारी कऽ कऽ जे गेल से फेर दुरांगमन में आयल आ एक दिन रहलै बुढ़िया मौगी बाहर के भेज देलक सब दिना खमाइत से खमाइत रग अहाँके है टूटैया आँय? से अहाँके एकर बेटा नहि भेलै अहाँके से एकर अहाँके बेटा नहि बेटा है जो बुढ़िया मौगी जो आँय? जो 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 देखियौ ने बौआ केहन कहै छियै भौजी एकरा छोड़ि दियौ कथी छोड़ देबै या जे कहि दै छै एकरा छोड़ि अच्छा, दियौ हमरा घर के मुखिया नहीं बनू जाओ घर के मुखिया कथी नहि। चुपचाप चलि गेला जाओ हम बोलबै ला निकलू हम जाओ गई बुढ़िया में गिरे ये के छलो भतार छलो से छलो जेकरा तू बोला के देखी गे तऽ केना एहन कोनो बात एहन कोनो बात नहि भौजी और हर अनाप कह देलहुँ शनाप हम बाजू हमरा तऽ पर हाथ नहीं छोड़ सकै छियै बहुत खराब बात भऽ जायत आँय चाची जेना माय होइत रहै ते माय के समान माय चाची छियै भेलै दौड़ के कानैत गेलखिन हन कहै लए से हमरा जे छै से मौगी दुख देलक हन ए रुकू खसनी धोछिया अहाँ कानून बुढ़िया। एना नहि होतै एकरा एहिठाम नहि एना जेतै बुझलियै आँय, की कऽ लेबै हमरा चलू के अहाँ की कऽ लेतै चलू अहाँ मुखिया तर चलू सरपंच तर चलू समिति तर चलू, आ तब सबके जाइ छी। कहबै कि हमरा घर से बाहर निकालि देलक हन। हमरा नहि रह आ जब तक अहाँ नहि घर में रहबै तकरा घर में रह देतै सब गौवा समाज एकरा झोंटा पकड़ के घर से हाँ बाहर जाओ निकाल ने की कऽ लेबै हमरा कथी टेर भऽ जेतै जाओ कहियो अच्छा ठीक है नहीं कुछ होत ना नहीं, कुछो नहीं केहन होतै। टेढ़ होय तऽ से टेढ़ करा दै छी चलू जाओ कहियो चल चलू अभी हम एकरा देखा दै छी चलू। ई तऽ ठीके नहि जा रहल छै अगर चलि जेतै तऽ हमरा आबि जेतै सब भेल यौ बौआ यौ यौ मंगला बौआ ई अहाँ की करै छी कथी लए अहाँ जा रहल छी मुखिया की जी नहि करू सरपंच जब लग? कहावत में है कि सीधा उंगली से घी नहीं निकले तो उंगली के टेढ़ करे पड़े है तो बौआ अहाँ सीधा अथी से नहीं मानै छै तऽ हम की करबै बौआ एना नहि अहाँ की कहऽ चाहै छी एक बात बतैयौ अपने दिल पर हाथ रख के कहियौ भौजी जे काम ई हिनका साथे चाची साथे करै छियै अगर अहाँके मायके साथे एना करत अहाँके भऽ जाय तऽ की बीतत अहाँके दिल पर आँय अहूँके बेटा है दूगो तीन गो अहूँके पुतहु हैत अहूँके जे कहियो झोंटा पर के घर से बाहर निकालि देत तब अहाँ की करबै एहि हाथे करबै तऽ एहि हाथे पेबै जेहन करनी तेहन भरनी दुनियामे तऽ इहे है लोक धरती पर पैदा ले है, लोग कहे कि स्वर्ग में जाए है, मर जाए तो स्वर्ग में जाए है, नर्क में जाए है। एहन कोनो बात नहीं है। स्वर्ग और नर्क सब धरतीये पर है। जेहन कर्म करबै तेहन फल अहाँके एहन भोगतत। आइ बुझियौ एकरा साथ एना करै छै, काल्हि अहूँके साथ होत, परसू ओकरा साथ होतै। ई देखले देखै है, सिखले सीखै है। बौआ, ई बात अहाँ ठीके कहै छी। जे आइ हिनका हम सता रहल छी, आ तऽ काल्हि बतैयौ तऽ हमरो पुतोहु अइतै तऽ जेकरा सतेतै। महल, जेकरा घर में चाउर आटा भरल है, साग सब्जी छै, नून मिरचाई रोटी खेतै? आँय, ठीक। नून मिरचाई रोटी खेतै? एना कुत्तो बिला के दैत होतै कोई खाय ले? जेकर 12 बीघा चास तेकरा साँझे रहतौ पास। सुनू ने, नीचा में के फेंक देलकै हन आ से जे हम उठा लेलियै हन तऽ गेल, ताहि खातिर एते देखै छै मारि कऽ बगा देलकै। माय, प्यार पकड़े छी, जे गलती कैलो से कैलो, हमरा अहाँ माफ कऽ दिअ। आइ दिन सब कोई गलती नहि करब। अहाँ जेना ही रहबै माँ, तेना ही जे छै से हम रहब। ठीक छै पुत्र तेनाही का रख। पुत होइ छै, बुझलियै ने? माता कखनो नहि कुमाता होइ छै। अहाँ कतबो किछु करबै, लेकिन अहाँके दिमागमे हमरा दिमागमे बहुत अन्तर छै, बुझलियै? ठीक छै, अहाँके हम लेकिन- माफ कऽ देली। माँ। देखलिही, देखलियै? आँय, एते दर्द दुख सहे के बावजूद भी अहाँके माफ कऽ देलक। अरे माँ तऽ माँ होइ है, माँ तऽ गंगा के तरह पवित्र होइ है, लेकिन माँ के कोई समझिए नहीं पाबै है कि माँ के ममता की होइ छै। एते एकरा पर कष्ट केलिए, जुलुम ढालिए, सूखा रोटी देलिए खाय ला, मारलिए, घिसेलिए, सब कर्म केलिए एकरा साथ। हाँ। लेकिन फिर भी अहाँके बच्चा समझ के क्षमा कऽ देलक। सही कहै छी। गंगा बौआ। समझ के पी गेलै, घटोरि गेलै, एते दुख कष्ट। सही कहै छी बौआ, हम बहुत बड़ा अत्याचार केलिए जेकि हमरा नहि करबाक चाही। एहना करलासँ भगवानो घरमे हमरा स्थान नहि मिलतै। बौआ, हम हाथ जोड़ै छी, गाँवमे अहाँ किनको लगे नहि बोलबै। आ आइ तारीखसँ, आइ अरे दिनसँ, हम एखनसँ केकरा तर बजबै? अहाँ सुनबो नहि करबै जे हमरा घरमे हम की केकरा छै। तर बजबै? अहाँ घर में करबै तऽ अगल बगल के लोक सब देखबे कर, दुसबे हंसबे कर। माय। हमरो सबके माय है, देखै माय। छियै हमरा सबके माय के प्रति अथी करत। हमरो सबके बहू, हमरो सबके परिवार है। माय, चल तू, ई हम रह दियौ, कुकुर खा जेतै। जाओ चाची, जाओ, घर जाओ। लेकिन चलू माँ। ठीक छै बौआ, अहूँ चलू हमरा घरे। नहीं, यहाँ जाओ ना, हम चलि जेबै। आब हम चलू ने कतऽ- बौआ, चाय पी नहीं ले। जाओ जाओ जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हिके तेहन जमाना चलि एलै, घोर कलयुग चलि एलै। माता पिताके तऽ कोइ देखी लए नहि चाहे, नहि बेटा देखे लए चाहे, नहि पुतोहु देखे लए चाहे। लेकिन एहन नहि हेबाके चाही। अरे माए पिता से तऽ बाल बच्चा पैदा लै हे आ चाहे बेटा पुतोहु होइ हे। एना जे करबै, माय पर अत्याचार करबै, बाप पर अत्याचार करबै, तऽ फेर कहाँ भऽ के रहबै? अरे माता पिता के चरणों में चारो धाम है। लोग गलत है, लोग बुड़बक है जे तीर्थ स्थान जाए है करे लए, भगवान के जाए पूजे लए। अरे भगवान तऽ घर में है, अहाँ हुनका तऽ सेवा कऽ के देखियौ, अहाँके हुनके में अहाँके मेवा मिलत। जे अहाँ मांगबै माता पिता से, सब अहाँके पूर्ति करत। एहि दुआरे अहाँ सबके हम कहै छी कि माता पिताके सेवा करू आओर माता पितामे ही मेवा पाउ। ताहि दुआरे नमस्कार, विदा चाहै छी, बाय।